झाड़ि सोहारि दै छी। गेलै ओ रुसि कऽ गेलै नैहर, हँ, आ गेलै ओहो गेलै सासुर। अपन अपन सासुर अपन अथी करै छै। आँखि पर पट्टी बान्हल छै। कखन आएलियै सासुरसँ यौ? अरे अखने आधा एक घंटा पहिले एलियै। पहिले तऽ हम गेलियै खेती उती देख के एलियै। भोरे मतलब एकदम भोरे किया चलि गेलियै? खाय लेल नहि देलक साउस की? ई देलक साउस खाय लए, लेकिन की कहू, हमर घरो वाली तऽ बुझिते छी हियाँ अभी लए नहि तैयार है। किया ननी या लोक के नहि तऽ लड़ाइ होइ छै, झगड़ा होइ छै, लेकिन लोक नैहरमे जाकऽ बैसै छै। हँ हँ तऽ एतै बुझलियै। आब हम हमर सासो ससुर सब एगो उपाय बतेलकै, ओ हमरा परफेक्ट लगल। आ अहूँके कहब तऽ अहूँ कहबै ठीके है, अच्छा है, बढ़िआँ है। की उपाय? ये कोनो बात नहीं, उ नहीं है। मतलब भैया कहाँ है? भैया तऽ नहि यऽ, बाहर गेल हँ कतौ। भैये से बात करे के छल। आब अहाँके कहब तऽ अहाँ कहबै भैया आयत तभिए ने देत। अरे कोन उपाय वाला कोन बात छै, कहू तऽ। कहली कागज पत्तर जे है ने जमीन जथा के या घर के, उ सोचलियै हन कि आब बाँटि दी, मतलब कागज हमर हिस्सा दऽ दिअ। जेना देखियौ, आब हमरा कोनो दिक्कत होइए जमीने बेचै लए, हम चाहै छियै खेतिए नहि बेच पाबै छी। आँय? एगो बात कहू, अहाँके मतलब ई उपाय अहाँके साउस ससुर बहुत नीक उपाय देलक हन? हँ खराब है? आ ये हफिया के जे रखने छियै आ छोटका के कोई वैल्यूए नहि देने छियै। हफिया के जे हम रखने छियै तऽ हम लक भागि नहि गेलियै, बुझलहुँ? राखल छै तऽ काल्हि खुना अहूँके काम हैत आ हमरो काम। चलू ठीक है, राखल है। आ हम रोड साइड वाला जे है 3 कट्ठा, ओहिमे से 1.5 कट्ठा हम बेचै छी, तऽ केना बेचबै? एक बात कहू ने, अहाँके बाल यऽ ने बच्चा यऽ? हँ, अहाँके साल भरि अहाँके बियाहके भेल हँ, अहाँ आइए अहाँ 3 कट्ठा बेचै छियै आ काल्हि साँझीके बाल बच्चा हैत, तखन अहाँ की करबै? अरेज लेबै 3 कट्ठा 4 कट्ठा से ज्यादा 10 कट्ठा अरेज। बाल यऽ ने बच्चा यऽ ने किछु, से तऽ सही कहै है लोक कि तोर भौजाइ मीठ मीठ बोलि बोलि के बोलि बोलि के सब हफिएने हो। आ सही मीठ मीठ बोलि के अभियो हमरा चाहै छियै कि घुलिया दी। की हम हफिएने छी? लोक तऽ एनाही कहै छै, बुझलहुँ ने? अहाँ 2 दिन 4 दिन की गेलहुँ हँ सासुर? हँ, ताहि दुआरे केहन सबके बुद्धि रचनी छल, ताहि दुआरे घरवाली गेल रुसि के। किया हमर बुझलहुँ किया रुसि के गेलै से तऽ जड़ि पकड़ियौ। जड़ि हम की पकड़बै? आइ बुझियौ वएह एतेक बाप कहिया मरल अहाँके? कनि एगो बच्चे रहियै तखन नहि पढ़ने रहियै ने लिखने रहियै। हँ, आ भाय अहाँके पढ़ेलक लिखेलक, सब किछु करेलक, बियाह दान करेलक, आ इएह दिन देखै लेल? हँ, तो सएह बुझियौ कि जब हमार माय आ बाप नहीं है तऽ भाइये भौजाइ माय बाप बनल है, तऽ हमरा किया ने तरक्की देखे ला चाहे है? तरक्की तखन देखै लए चाही जखन अहाँ कमैतियै खटैतियै नीक जकाँ, बुझलहुँ? लेकिन आब तऽ हम जमीन के बेच देबै एहन कतौ? तऽ बेच के हम खाय वाला बात केलियै तऽ ओ तऽ सुनबे नहि केलियै अहाँ। ये बिजनेस करबै, आब ओहो से ज्यादा कहली हम की कहली? हँ, तऽ बिजनेस नहि होइ छै बाबू, बुझलहुँ? जमीन बेच कऽ कमाए खटा कऽ तखन करियौ, तखन वएह हम कहली ने कि हमरा अहाँके कहब तऽ अहाँ एना ओना कऽ के लेप देबै। और कागज नहि मिलत एको गो अखन, बुझलहुँ ने? अखन हम दुनू प्राणी जिंदा छी, हम दुनू प्राणी बड़का छी अहाँसँ, ताहि दुआरे नहि मिलत। तऽ की मरि जेबै तब मिलतै? मरि जेतै तऽ एगो होइ छै लिम, एगो रास्ता होइ छै कोनो, तखन कागज अथी होइ छै। केहन अहाँ गेलियै सासुर 2 दिन 4 दिन, सास ससुर कान भरि देलक? ये सास ससुर तऽ झूठे लए कहै छै कान भरि के, ओहो नहि। हमरा गाँवो समाजके लोक सएह कहै कि भाय भौजा जे हफिएने हो कागज जे बाँटि बिकिन के अपन कऽ ले, अपन बौदी भेलो, अपन आब बाल बच्चा होतो। तखन कहियो ने, तखन तोरे तोरे गाँव घरके लोक सब कनफुसकी कनफुसकी करै छै ने, चढ़ फाँकै छै, बुझलहुँ ने? आ ई दुनू प्राणीके खेल पेच यऽ। नहि, गामोके लोक सहिए कहै, बुझलियै? अलग अलग जे रहबै ने तऽ अहूँके कोइ दिक्कत नहि होत, हमरो नहि दिक्कत। किया दुइए दिन पर झगड़ा करै छी? जखन रहियै कनी गो तखन कहाँ गाँवके लोक आयल छल देखै लेल? हँ, बड्ड कनी जते कनी कऽ के कनी कऽ के कहलक ने, ओते कमा के हम अहाँके घरवलाके देने छी, ओते कमा कमा के देने छी। छलियै किया नहि रहबै? अहाँ 7 8 साल से एलियै हम तऽ नचनी नाच नचनी। कते कमा के दऽ देलियै घरवला? हमरा नहि कहलकै, हमरा नहि कहै छै समाज, कहलकै जे एकरो पर तबियत खराब। ककरो आइ तक भाय भौजाइ नाम लेलकै कि हमर देव एते कमा के देलक हन? आ कतबो देबो करब ने तऽ नाम नहि लेब, नाम जस नहि होबला है। बना बना खुएलहुँ। की चाहै छी अहाँ? देबै हमरा कागज पत्तर कि नहि? नहि देब कागज पत्तर, बुझलहुँ? नहि देब। ए देबै तऽ चट सीना। हमरा कहियो नहि देब, बुझलहुँ? किछु भी कऽ देबै। छुरा फेंक दे नहि तो बात ला छुरा फेंक। तहन की अहाँ से पंचायती बैठा, पंचायती बैठेबै, जे फैसला समाज करतै से मानबै ना? पंचायती बैसाओ। आइ अहाँके घरवाली आयल तऽ अहाँके घरवाली गिरथाइन आ हम छुछुन नहि रहियौ? हम एते दिन से बसै रसै छी से नहि तऽ गिरथाइन अहें रहू ने, हमर बहु किया रहत? ओहि दुआरे हम चाहै छी अलग हमरा। हँ, तऽ बहु कखन पक्ष नहि लिअ ज्यादा, बुझलहुँ ने? बड़ बहु वाला नहि बनू। बहु हमर की करतूत कऽ के गेल, कतेक नचनी नाच कऽ के गेल से बिसरि गेल? के केलकै? के केलकै? हम केलियै? छोटे छोटे लड़िया पीट के मारलियै छै। नीक नहि है कतौ भऽ के नहि। हमरा नीक नहि होतै। दुनू प्राणी कतौ भऽ के नहि रहब। ई कहियो कि कलुआ शांत है, अभी मिलत है तें शांत है, पहले अलग तऽ होइत या तब की हो? की कऽ लेबै यौ? कलुआ अलग भऽ जेतै ने हम दुनू प्राणी मरि जेबै भूखले, किया तऽ एखन कलुए ने सबटा दै छै, जोर चिन्त कऽ खुआबै नहि दै छी ने तऽ हमरा दहू के जरूरत नहि। अपना लेल तऽ यौ ने जे घरवाली आयल आ दुइयो साल नहि रहल बसल, बुझलहुँ, आ गेल जाइ छथिन तेहन भऽ जाय, भऽ जाय तेहन भऽ जाय तऽ बड़ नठिन है यौ। हम रहतहुँ ने हम कह वएह पहिला बात हम की कहली कि अहाँ जे बहस नहि केना जरूरी है, भैया के कहबै, भैया समझदार है। भैया की कहतै यौ? ताला चाबी छै हमरा पास, भैया की करतै? हम अपना बक्सा में बंद ताला तोड़त कलुआ के देलियो। ताला तोड़बै? हां एकदम। हां, बाप सब फिर बाप दादा पर नहीं जाओ। सासू में खा के तो मोटा गेलौ, ज्यादा ताकत कर। हां बुझियो, हमर my बाप अभी सासू ससुर है। हां, जाओ पूजा करबै, जाओ फूल पूजा करबै। आ पानि भरि। मतलब सही हमर सास ससुर कहै छल कि तोर भौजाइए नहि आगे बढ़े दे, आगे नहि बढ़े दे। कहै छै जे आगू के जनमल गोर लागऽ दे, से वाला बात करै छी। चाहै छी ने झगड़ा लड़ाइ नहि होय। ये अहाँ से हम तऽ माने मतलब रखी ला नहि चाहै छी। नहि राखऽ चाहै छी। सुनै के तऽ सुनू। बतबाउ ने। नहि देब, नहि देब, एतेको कागज नहि देब। ठीक छै, मरि जा तैयो नहि देब। छोटका के हक तैयो नहि, छोटका के हक के रखबै। की खेलौ, की खेलौ? कतौ भऽ के नहि रहब। जतेक हे दाता दिन कर, जतेक कलम उठबै छै ने हां, दाता दिन ओहे के देखिए नाश कऽ दिहो। आइ घर वाली तऽ घर वाली वाला। हां, एक दिन हम संजोग बताओ कि हमर घर वाली नहीं है, नहीं आखिर तक तऽ मुर्गी लड़ाई भऽ गेल। ना ना ना, पर घर वाली इएह नहि चाहै छी, प्रेम सब चाहै छियै, बाँट बखरा होय तकर बाद भीख मंगायत कहियो। आइ जतेक कुदै छी ने भीख मंगायत। सास ससुर के तेहने, सास ससुर लोभी यऽ, लालची यऽ, ताहि दुआरे जमीन बेच कऽ दै लेल। अहाँ देखे लागि तू भीख नहि देबो बाँटि कऽ, ठीक छै ने? जेकरा जे करै छै। अहाँके कहै से हँ, नहि देबो, नहि देबो, किछु भी कऽ लेबै तैयो नहि देबो। ए फालतू बात नहि बाजू, फालतू बात नहि बाजू, फालतू बात नहि बाजै छी, नहि तऽ भूल जायब कि अहाँ भौजाइ छी। हँ, तऽ हम जब तुमर दियर छी। कथी कथी करे मार तू मरो, तू की कर मरो सारा तू आबे दियो। अहाँ सब मुँह लगना हमरा। अरे बच्चा खसवा की कर मरो। गाँव घर में जे फटक के घर में घुस गेला पूजा हमरा। अइया इधर आब, इधर आब, देख बीपी है ओनाहितो है आ हमरा ओनाहिते नहि। तोर घर वाली केलका? कथी कह देलक हमर घरवाली? मतलब मिली भगत आ ऊपर के से कथी कह देलक हन? की चाहे छको तोर भाई तरक्की नहि करे? तरक्की कर न तऽ हमरा एहिमे कथी छै? हमरा के दिक्कत है? न, सब जड़ि तू ही दुनू प्राणी छ जला। मुँह सम्हार के बात बात। मुँह सम्हारि के नहि, हमरा तऽ हमरा तऽ सास ससुर आँखि खोललक हन, नहि तऽ हमरा तऽ आँखि पर पट्टी बान्हने छल दुनू मिल। ओ तोरा सास ससुर के ज्यादा बुद्धि छौ? बुद्धि हेबे हेबे। देख, जमीन जथा तऽ सबके एके में है, बाप के नाम से है। की चाहे छ? सब हफिया के तू ही रखबा? अरे तू की चाहे छ से पहले बता। हम कुछ नहीं चाहे छी, हमरा जमीन जथा घर द्वार सब बाँटि दऽ, कागज दऽ, आधा आधी कागज कऽ दहक, कोर्ट चल, कचहरी चल, जहाँ चल, हमर नाम से अलग कऽ दऽ, तू अपन नाम से अलग कर। कहि देलक, बस भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। ओ तू लऽ ले, ओ हम लऽ ले। बस बस निकाल। पागल छ की तू? सास ससुर घर के कथी छौ, गार्जियन छौ की? सास ससुर के भक्त बनिए। हाँ, अखन हमर my बाप आ गार्जियन हमर सास ससुर। रे रे, खाई में डालि देतौ। ससुर के पक्ष लै छै, सासुर के पक्ष लै छै। कर्जा हमरा कते भेलै? टेंशन लेलक कहियो? लेलक हौ? केकरा कारण, केकरा कारण? केकरा के के भौजा के कारण लेलिह? अब जकरा कारण है तऽ वएह चाहै छियै कि हमर अलग जमीन कऽ देबह ने, हम बेच। अखन जे हम बेचबै तऽ तू की कहबह कि जमीन बेचै वाला के कहबह कि नहि? हमरा जहिया मोन हैत तहिया बेचब। तहिया दुनू हफिया के एगो बहु गेला हम गाड़ी। तोरा सब जकाँ नहि छी, तोरा सब जकाँ नहि छी। अभी कन गुप गुप दिला बुझै है कि हम तऽ गलती केलिए, हम जेबै तऽ हमरे फंसा। जो ने सास ससुर के बेच बिकन के दऽ देबी। सास ससुर के किया? तोरा चूसै छौ ओते बुझबा नजर आबै। की गलती केलियै? अहाँ डरे डरल छी? डरे घर घर में घर कते घुसते ने। हम चाहे तोरा कनिया देखा, तोरा कनिया देखा जे अंगने अंगने जैसे जेतै। कनिया के नाम नहीं लाओ, नहीं तो भजता बड़का। तोरे बहु हमरा कनिया के मरल बा, तोरे बहु हमरा कनिया के मरल बा। बहु के चाल छुछुनर है, बुझले? हमरा बहु के चाल छुछुनर नहीं कहे। तोरे बहु के बात चलै छै। देखै छी, देखै छी, हमरा बहु के मुंह देखलके रे। ई नहीं लोग कहे कि छोट भाई बड़ भाई के मरल, हम ई सुनै ला नहीं चाहै छी, नहीं तऽ हमरा हाथ उठबै देलियो ने तऽ भूल जेबा। हाथ उठेतै? बिसरि गेलै ओ दिन, बिसरि गेलै जे खुएल। बिसरि गेलै अनकर हक, छोट भाई के हक चोरा के रखते। कोन एकर हक लऽ लेलियै? कोन तोहर हक लऽ लेलियै? कोन हक लऽ लेलियै? तोहर घर बाप के लगाल? बाप के लगाल छौ? हां, यह हमरो बाप के लगाल। तो दोसर बाप के लगाल, सास ससुर के लगाल। सास ससुर के गाड़ी नहीं दऽ सकता। कहियो जबान पर जमीन लगाम न दो। ने लेल आ ईटा के एकटा के बाँटि लेल बेस ये बँटवारा किछो नहि करतै बटेबै न। औ। किछो नहि बटेबै जहिया हम मोन हेतै तहिया जब आ कागज पत्र की देख समाज में जाइए समाज थूक फेकतौ ककरा पर थूक फेक दे से तो समाजे देखता आ समाज कर्जा लऽ आनऽ के, दियौ, कर्जा वाला। समाज के बजा के आनऽ दियौ। कर्जा लऽ के। खपरी लऽ के फोड़ि दे, समाज के जो, देख बजा के आनऽ, बजा के जेना आनऽ। लड़का छै तऽ समाज के अरे अपन घर हमरा वाला बहुत देखै समझ छी, छै। अपन कैला घर मुँह वाला लगबै छै। सबके, ए, हाँ? केहन देखा, घरवाली छलौ, हाथ आबि चमका के दे, एलौ, देखा। आगि ले सटि गेलौ। हे राम भूल जेबै कि भौजाइ है खराब भऽ जात जा, मार हमरा देरियो नहि होते घरवाली एलै, आ चूल्हा लग करिते एलै, हाँ? कहाँ कऽ देली किस खाइ छौ कहाँ कऽ घरवाली, देली हाँ? अल्लाह कथी कहाँ कऽ देली अल्लाह अरे जोर लाज भीख समझावा लाज नहि भूल जेबै कि हमर भौजाइ है तोरा भूल जेबै भूल जेबो। कथी करबै? बुझल न? कथी तोरा कथी भूल करबै लोहिया पीट सोच कर दुनू के हाँ। ई नहि बुझल कि छोट भाई है तऽ दैब के रखते अपने जे छै लाश गाय तऽ मोने पतो नहि चलतौ बुझले हैं की चाहै छह नैहर में कनिया काना लगतौ ए नहीं घर में कन्या से तऽ कक्कर काम कैसे वक्ते बता जो तू घर चला वक्ते बता की नहि करबहक एकटा नहि करबै समाज जे कहते बात मानबहक ना समाज के कथी के छै जहिया हम मोन करतै तहिया तऽ हमर जाइ जमीन हमर जाइ समाजे दै छलै समाज के कहबै कि समाजे गाली दै जब छलै, कहब। पहिले ए, कहि समाज- हमर भाई भौजा गाली जब 10 आदमी आबे समाज बुझै छै जे कनिकवा केहन छै ए बुझले से तोरा बहु के बारे में समाज के तऽ हम की केहन हमरा बहु के अरे मरद तोहर के बहु नहि छौ, तोहर बहु तोहर बहु नहि छौ। हाँ, से देखाबै